नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में थप 5,583 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 10,776 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 3,657 आ 6,898 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 1,926 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 9 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में 11,752 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भऽ चुकल अछि। एहि संगे बीतल 24 घंटा में थप 8,267 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत नेपाल में अखन धरि 8,71,165 गोटे कोरोना संक्रमण से नीक रहल छनि। अखन नेपाल में 74,653 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 137 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश सरकार अपन स्थानीय संरचना निर्माण के लेल अध्ययन तथा व्यवस्थापन समिति गठन केने अछि। मधेश भवन में मंगल दिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार से अपन प्रशासनिक तथा आवासीय संरचना निर्माण के लेल भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव के नेतृत्व में 5 सदस्यीय समिति गठन कयल गेल छल। समिति के सदस्य में सरकारक प्रवक्ता एवं अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद शाह, उद्योग पर्यटन तथा वन मंत्री शत्रुघ्न महतो, भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री विजय यादव आ आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह रहल छनि। समिति भवन सहित के स्थानीय भौतिक संरचना निर्माण के लेल जगह खोजी से लऽ कऽ प्राविधिक सहित के बजट स्रोत व्यवस्थापन के कार्य कर प्रदेश सरकार के प्रवक्ता शाह जानकारी देने छनि। समिति विभिन्न प्राविधिक आ अर्थ विज्ञ सहित के व्यक्ति सबके राखि कऽ विज्ञ समिति गठन करता। संगे समिति बुझेने प्रतिवेदन के आधार में सरकार कार्य आगा बढ़ाबऽ प्रवक्ता शाह के कहब रहल छल। महोत्तरी जिला अदालत कर्तव्य जानमुदा में संलग्न रहल आरोप में 1.5 दर्जन से बेसी व्यक्ति के संपत्ति रोका कर आदेश जारी केने अछि। प्रेम बहादुर विक के जाहेरी से वादी नेपाल सरकार तथा प्रतिवादी विकी शाह समेत में भेल कर्तव्य जानमुदा में महोत्तरी जिला अदालत 1.5 दर्जन से बेसी व्यक्ति के संपत्ति रोका राख आदेश जारी केने अछि। मधेश आंदोलन के समय 2072 साल भादो 25 गते महोत्तरी के सशस्त्र प्रहरी बल सीमा सुरक्षा कार्यालय जलसागर में कार्यरत प्रहरी सहायक निरीक्षक थमन बिक के आंदोलनकारी द्वारा जलेसर नगरपालिका 2 स्थित हटिया में मारपीट करैत गंभीर घायल बनौलाक बाद प्रहरी उद्धार केने आ इलाज के लेल जनकपुर आनि रहल समय महोत्तरी गाउँपालिका में एम्बुलेंसे में हत्या केने घटना में संलग्न रहल मुदा अखन धरि नहि पकड़ायल 19 गोटे प्रतिवादी के संपत्ति रोका राखऽ लेल महोत्तरी जिला अदालत आदेश जारी केने श्रेष्ठदार मदन जायसवाल जानकारी देने छनि। सहायक निरीक्षक विक के हत्या में संलग्न रहल प्रतिवादी कौशल कुमार यादव, चंद्रेश्वर शाह, नरेश शाह, राम राजा शाह, गोलू शाह, हरि ओम कुमार भगत, रविन्द्र चमार, रंजीत शाह, देवेंद्र चौधरी, रमेश प्रसाद शाह, सतीन्द्र चौधरी, फूले यादव, राजा चौधरी, रोहित कुमार शर्मा, लाल बाबू बिन, शंभू शाह, देवेंद्र यादव, अनिल ठाकुर आ विकी शाह के संपत्ति रोका राखऽ आदेश जारी कयल गेल अछि। महोत्तरी जिला अदालत के आदेश अनुसार उल्लेखित प्रतिवादी के नामक विभिन्न मिति में म्याद तामेल भऽ चुकल मुदा निजी प्रतिवादी अखन धरि नहि पकड़ायल आ अदालत में उपस्थित समेत नहि भेलासँ निज के अंश हक में रहल अचल संपत्ति मुलुकी फौजदारी कार्य विधि संहिता 2074 के दफा 58 के 15 एवं दफा 65 के 1 के खंड ख अनुसार में रोका राख आदेश जारी कयल गेल अछि। प्रहरी दक्षिण काली नगरपालिका 5 फर्किंग से बिल बिना के करीब 13 किलो चांदी सहित एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल 12 सिमरौनगढ़ नगरपालिका 8 कचुरवा घर रहनिहार 38 वर्षक रामा शंकर शाह रहल प्रहरी जानकारी देलनि। ना एक जौ 7208 नंबर के टाटा सुमो गाड़ी में प्रहरी जांच के क्रम में शाह के उक्त सामान सहित नियंत्रण में लेने छल। उक्त गाड़ी चढ़ि कऽ शाह 12 के कलैया से काठमांडू दिस जा रहल समय नियंत्रण में लेल गेल बताओल गेल अछि। शाह पर थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। सामुदायिक वन के अधिकार कटौती करऽ लागल जिक्र करैत उपभोक्ता सब विरोध जनौने अछि। सामुदायिक वन उपभोक्ता महासंघ के अगुवाई में बबर महल स्थित वन परिसर में प्रदर्शन कयल गेल छल। प्रहरी प्रदर्शनकारी के नियंत्रण में लेने अछि तऽ ओ सब सामुदायिक वन ऊपर उपभोक्ता के अधिकार कटौती करऽ तैयारी केने वन नियमावली 2078 के मस्यौदा खारिज करबा प्रदेश वन एन संरक्षित वन क्षेत्र विस्तार आ तेहरो कर वन पैदावार में लगौने तहिना प्रतिबंध में विरुद्ध में बैनर सहित के प्रदर्शन कयल गेल छल। वन्य जंतु आक्रमण में मृत्यु भेल सबके कमती में 1 करोड़ के क्षतिपूर्ति देव, बाली नाली के क्षति के 100% क्षतिपूर्ति देव उपभोक्ता सब मांग केने छल। सर्लाही में घर से मोटरसाइकिल चोरी केने 3 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। मोटरसाइकिल चोरी भेल 10 दिन बितलाक बाद प्रहरी 3 गोटे के नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देलनि। नियंत्रण में रहल लालबंदी नगरपालिका 5 के 29 वर्षक सूर्यदीप चौधरी, 19 वर्षक रूपेश माझी मुसहर आ वार्ड नंबर 15 के 29 वर्षक सोम बहादुर रेग्मी रहल छनि। प्रहरी 3 गोटे के मेजरगंज से आ मोटरसाइकिल सोमन बहादुर रेग्मी के घर से बरामद केने अछि। माघ 7 गते राति करीब 12 बजे के समय सर्लाही के लालबंदी नगरपालिका 5 ज्ञान बहादुर छेत्री के अपने घर के बरंडा में पार्किंग कऽ राखल गेल प्र 2 0 3 0 0 1 पर 10 19 नंबर के मोटरसाइकिल चोरी भेलाक बाद प्रहरी में निवेदन देल गेल छल। प्रहरी मोटरसाइकिल खोजने क्रम में सोम दिन 3 गोटे के नियंत्रण में लेने अछि। सिरहा में लक्षित उमेर समूह मध्य 48% जनता मात्रे पूर्ण खोप अर्थात दोसर डोज के कोरोना विरुद्ध के वैक्सीन लगौने छनि। जिला प्रशासन कार्यालय सोमदिन सार्वजनिक केने प्रगति विवरण अनुसार 18 वर्ष आ एहिसँ ऊपर उमेर समूह के दोसर डोज के प्रगति 48% रहल जानकारी देलनि। तहिना प्रथम डोज के खोप लगेने संख्या 62% रहल अछि। संगे 12 से लऽ कऽ 17 वर्ष उमेर समूह में प्रथम डोज के प्रगति 89% रहल कार्यालय जानकारी देलक अछि। तहिना सोमदिन बैसल सिरहा जिला कोविड व्यवस्थापन समिति एवं जिला विपद व्यवस्थापन समिति के निर्णय अनुसार गोल बाजार, धनगढ़ी माई, सुखीपुर, अर्नमा, औरही, भगवानपुर आ लक्ष्मीपुर पतारी के विद्यालय समेत 18 गते धरि विद्यार्थी के मोडर्ना खोप लगाबऽ जानकारी देने अछि। एहि संगे सिरहा, लहान, कल्याणपुर, मिर्चैया, करजनहा, नरहा, सखुआ, ननरकटी पट्टी आ विष्णुपुर के विद्यालय समेत 19 गते धरि खोप कार्यक्रम संचालन कर जानकारी देलनि। बरियारपट्टी आ नवराजपुर में 14 गते धरि खोप कार्यक्रम सम्पन्न भऽ चुकल अछि। सरकार 12 वर्ष लऽ कऽ 17 वर्ष उमेर के विद्यार्थी सबके विद्यालय में खोप के व्यवस्था केने जानकारी देने छनि। इलाका प्रहरी कार्यालय लहान के टोली 14 लाख से बेसी के तस्करी के सामान अने ट्रक सहित चालक के नियंत्रण में लेने अछि। तस्करी के सामान ना 5 ख 63 48 नंबर के मिनी ट्रक आ सिरहा के नवराजपुर गांवपालिका 1 के 39 वर्षक राम कुमार चौधरी के लहान से प्रहरी नियंत्रण में लेने छनि। भन्सार छली कऽ सामान अन्य अवस्था में हुनका नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलनि। ट्रक में कॉस्मेटिक आ अन्य सामान सब रहल छल। कॉस्मेटिक सामान 3,15,240 रुपया आ अन्य सामान 11,42,150 रुपया बराबर के रहल प्रहरी प्रारंभिक अनुमान केने छनि। बरामद सामान ट्रक आ चालक चौधरी के आवश्यक कार्यवाही के लेल भन्सार कार्यालय ठाडी सिरहा में बुझाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम मंगल दिन प्रति तोला 100 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन छापावाल सोन के दाम तोला के 91,900 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। सोम दिन सेहो छापावाल सोना प्रति तोला 91,800 रुपया में कारोबार भेल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। सोम दिन 1,240 रुपया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन सेहो वएह दाम में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में मंगल दिन सन 2022 आ 23 के बजट प्रस्तुत कयल गेल अछि। अर्थमंत्री निर्मला सीताराम भारतीय नीचा सदन लोकसभा में बजट प्रस्तुत केने छलनि। नया बजट में भारत सरकार सन 2022 आ 23 में विपन्न वर्ग के 80 लाख घर बनाबऽ उल्लेख केने छनि। तहिना 60 लाख गोटे के रोजगारी देबऽ आ ऑर्गेनिक खेती करऽ लेल किसान के प्रोत्साहन करबाक उल्लेख सेहो कयल गेल अछि। तहिना राष्ट्रीय राजमार्ग 25,000 किलोमीटर विस्तार करऽ, हुलाक कार्यालय ऑनलाइन बनाबऽ आ IT तथा निजी क्षेत्र के प्रोत्साहन करऽ जानकारी देलनि। डिजिटल बैंकिंग के सुविधा हरेक क्षेत्र में करऽ आ किसान के डिजिटल सेवा प्रदान करऽ बताओल गेल अछि। बजट में किसान के लेल अधिक बड़का राहत देबऽ घोषणा सेहो कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।